तऽ बाबू जे कुटुम्ब सब आबै वाला छथिन। हाँ, तऽ बहुत देरी भए गेलै, अभी तक नहि पहुँचलै, की बात छै? अब गाड़ी घोड़ामे कोनो दिक्कत भेल होतै ने रास्ता पेरामे, तऽ अयबे करता। जब आबऽके हुनका टाइम मिलल हन तऽ अयबे करता। फोन में तखनी बात कर लिए, बोले बस आधा घंटा में पहुंच जाए। जी नमस्कार। हाँ नमस्कार नमस्कार, आइ जा, बैसल जा, बैसल। जी प्रणाम। प्रणाम। ई बाबूजी छथिन हमर। जी जी। प्रणाम। हाँ, प्रणाम प्रणाम। बहुत लेट कऽ देलहुँ अपने सबमे। बैठ बौआ बैठ। प्रणाम तैयारी अहाँ उयारी सबके प्रणाम। हाँ, प्रणाम प्रणाम। लेट कहीं तऽ भइए जाइ छी, रास्ता पैरा जनबे करै छी। तबियत ठीक यऽ ने? हाँ हाँ, बिल्कुल हम ठीक। ठीक छै, पहिले से दवाई उवाई चलै छै बाबूजी के, तबियत ठीक छै। कहलियै तऽ लेट भऽ गेल छी, आब लड़की देखा दिअ तऽ हमहूँ सब निकलबै ने की? हाँ हाँ। हे, तनी सुन ना। जी। अहाँ सब तऽ नाश्ते में लेट केलियै। जी। आ आब पहुँचलहुँ तऽ कम से कम नाश्ता पानी तऽ कुछ कऽ लिअ। देखियौ बाबूजी, नाश्ता हाँ तऽ नहीं, सही होइते बोल रहतै। बाबूजी सही बोले थे, नाश्ता कर लिए। जा बौआ, नाश्ता पानी लऽ के आबा। बुच्ची, नाश्ता छोटी। पानी। हाँ बे। हाँ, नाश्ता नाश्ता लेके आबो तो तकर नाश्ता बाद तऽ हिनका सबके नाश्ता पानी के बाद लड़की देखा हाँ, वो ले। तो हबे करते हैं। हाँ, पहले नाश्ता पानी कर लिया हाँ जाए। नाश्ता पानी हो जाए आ तकर बाद एहि सबके कोन जरूरी छै ई सब? नहीं नहीं, करू करू, करल जाए। ई सब नॉर्मल बात छै, तऽ ई सबके कोन जरूरी छै? अपने नहीं घर नहीं, बात देखियौ छै तऽ। अब देखियौ, हम सबके जे जता सब तता जे हम सबसे जुटल से अहाँ बाप सबके रे, एते व्यवस्था करऽ के कोन जरूरी छलै कहियौ तऽ? लिअ लिअ, नाश्ता करू, चाय पियू। बाबू के दाँते नहि छै आ दू चारि टा छै जे टूटबे नहि करै छै। आ ई एते लचकोकर छथिन, घरे कहली खाय ला से तऽ घरे नहि खेलखिन। लिअ ना, लिअ ना। हद तक से 3-4 दिन से खाने नहि खाइ छथिन। अपनो तऽ कम से कम हल्का हल्का लिअ। चायो में डुबा के तऽ बिस्कुट खा लिअ। कोई बात नहीं छै। अच्छा, लड़की लड़की बजाबू, खा लै छै। हाँ, लड़की बजा दीजिए। हाँ, पहले चाय पियू ना, लिअ कम से कम। बौआ, खाओ। चाय पियू। ना बाबू। खोना खोना बौआ, नहीं हमर नहीं मन करे हो खाए। बाबू के दे, बाबू। एकोटा ला ना, एकोटा खा ना। नहीं बौआ, नहीं खेबो, हमर इच्छा नहीं हो। फेर कर कुटुम्ब में नंगायब केना करै छै? अच्छा कहल छै, तू तऽ लऽ लै छौ कनि मनि। आब एत्ती जब जिद करै छै डायरेक्ट। बाबू सुनऽ सुनऽ। की? की कहतै जे लड़का के बाप के दलित? नहीं, एक्के गो लऽ लै छै, एगो ठीक। कोनो बात नहीं छै, आरो छै बिस्किट ले। ना, ना, बाबूजी के अगर भूख लगल छै तऽ खाइ दियौ ने, आरो छै बिस्किट छै अंदर में। कोनो बात नहि। ठीक है। लिअ, चाय लिअ, चाय। ठीक छै। अपनो सब ठीक लिअ। छै, लड़की लड़की देखा दिअ तकरा बाद। कने पकड़ा लो। लिअ बाबूजी, बहुत लिअ। अहाँ सबके चाय मेहरबानी। पियू, चाय पियू। पहिले हुनका पकड़ू सब ना, ओकरा सबके दे हुनका देलियै। सबके हुआ ने दियौ। हाँ, ओ सब तऽ दिया गेलै। तब एकटा कप खाली अकेला ठंडेतै तऽ अपनो हाँ लऽ चलिए, लिअ। हम ले लै छी, हम ले लै छी। चलू ठीक है। तऽ लड़की के बोलायल जाओ। हाँ, लड़की बोला दै छी। देख छोटी। लेबै। हाँ भैया। लेके आबो, बुच्ची के लेके आबो। बाबू, हाँ, ओहि कात में बैसो, बैसो बैसो बुच्ची, बैसो ओहि कात में बैसो। बाबूजी, ओतऽ ओतऽ। हाँ, ठीक है। खटिया में बैसो। खुश रहू, खुश रहू। बैसो एतऽ एतऽ। हाँ एतऽ भेलै बैसो बौआ। ना। भेलै भेलै, बैसो। नीचे रहू। ठीक अछि, अपने आया, हम छी अहाँ साथे में छी, बैसो बैसो। की नाम भेल? पायल। पायल। बाबू के नाम की भेल? घर जोड़ा। खरजोला लाल। बाबा के? बाबा के नंदलाल। ओ, पढ़ल लिखल कते छी? दूसरा पास छी। दूसरा, पढ़ल ओते नहि छै। खाना पीना दूसरा बनाबऽ? पार्ट, दूसरा पार्ट बोलिए, दूसरा पार्ट। ओ, दूसरा पार्ट, बीए में। हाँ, हाँ, हाँ। एना कहियौ ने, देखियौ आ कहलियै। पढ़ल छियै। हाँ, कहलियै कि खाना पीना सब किछु बना लै छियै? हाँ, बना लै छी। मीट मछली खाइ छियै? तनी मनी। तनी मनी रे, हमरा देवर के सब दिन चाही। तऽ एहन नहि कि बियाह दान होला के बाद जे कहबै जे बियाह से पहिने हमरा बतेबे नहि केलक, हम कहि देने रहती हम मीट मछली नहि खाइ छी। भौजी। हम्म। इहो कहि दियौ कि हर 2 दिन पर हम माछ मुर्गा लऽ कऽ आबै छियै, तब ओहि लए नहि कहीं ड्रामा करे। हाँ, बना के दिअ पड़त तऽ खाय पड़त। पहिले बात भऽ जेतै क्लियर तऽ दिक्कत नहि हो। लिअ तऽ बौआ, नहि, लड़की कोनो पसंद यऽ दिक्कत ने? नहि छै, कोनो दिक्कत नहि छै। ठीक ठीक। लड़की पसंद यऽ ने? लड़की तऽ हमरा बाबू, बहुत नीक लगैए। हिनका पसंद नहि छै? नहि, कनिया बहुत सुन्दर लड़की छियै। अच्छा, तऽ बौआ, हमरा लड़की पसंद यऽ, अब आगा के बात करू, केना की करू। अगर अहाँ सबके आरो कुछ पूछबाके छै तऽ पूछ लियौ। ना, ना, लड़की लड़का पसंद से छै। बाबा से पूछ लियौ, अगर कुछ बोलबाके छै। पसंद छी हमरा। ठीक है बौआ। सबके पसंद है, बौओ सबके पसंदे है, तऽ रिश्ता मतलब आब कनिये छियै, हमर बड़की पुतहु छै, उएह फाइनल करत। बतिया ली। आगा के कहू की केना देबै लेबै जे से तऽ आब अहाँ से बाजू अहाँ जाय से। अब बड़ बेटा छा बहिन के बारे में जे बतेबह तू ही बतेबह हम पीछे देखियौ पीछे बेसी चलबो नहि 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 ठीक छै तऽ हम तऽ नहि नहि बाबूजी के खायके मन छै, दियौ ना। नहि ओ बात एहन छै कि हमरा बाबूजी के कनि पेट खराब रहै छै। खराब कहिया से रहै छै जे इनका ऑपरेशन जे भेलै, ऑपरेशन होला के बाद जे छै से भैंसी के आंत लागल छै इनका पेट में, तऽ किछो खाइ छथिन तऽ गाड़ चुनकऽ लागल। अच्छा, तऽ अहाँ सबके अगर कुछ लेन देन अगर छै मन में तऽ देखियौ कुछ कते की लेन लेबै देन तऽ केना से कहि हेतै। दियौ। देवर के हमरा बियाह छै, हमर देवर नीक जकाँ कमाइ खोटाइ छथिन, माथा पर हिनका 5-7 बीघा जमीन पड़ै छै, तऽ केना नहि लेथिन। ज्यादा किछु नहि बाबू। हाँ कनिया हिन बाजू ना। बजथिन किछो कि हम ई सब किछु बजियै? हम की बाजू, अहाँके लेली कनिया, अहाँ समझदार छियै, अहाँ घर के गार्जियन छियै, हम कहलियै बुजुर्ग ज्यादा आदमी किछु नहि, छियै। ज्यादा अहाँ किछु नहि, वही 10 लाख रुपैआ दऽ देबै, ठीक छै? आ एक जोड़ा जर्सी गाय, जे गाय के दूध होइत होय दिन रात, बुझली? आ एकटा बुलेट दऽ देबै, कियाकि हमर देवर केम्हरो घूमऽ फिरऽ जाइ छथिन हाट बाजार में, तऽ हिनका बुलेट से घूमऽ के बड़ शौक छै। हाँ, आरो कुछो? आ एना फ्रिज कूलर आ एसी ई सब तऽ नॉर्मल भऽ गेल छै, अहाँके तऽ बुझले छै। की ठीक तऽ छै। ई सब चीज कऽ अगर देबै। लड़की अहाँ सबके पसन्द छै? हाँ, लड़की तऽ पसन्द छै, हम लेकिन सब- एते चीज अहाँके दिअ पड़त। आ दिअ की पड़त, हम कोइ मांगै छी? सब लड़की वाला दै छी। ठीक छै। आ इहो कहि दियौ ने भौजी, अपना पास कोनो कोनो चीज के दिक्कत छै? हम तऽ कहबे केली कि हमरा देवर के माथ पर केस 5-7 वाला बीघा कुछ कम जमीन कर पड़े। दीजिए ना, बाद बाकी सामान हम सब दे देब। कुछ ना केस देखो नहि नहि, देखियौ बौआ, 15 लाख कैश रुपया में जे दोसर कहि जगह दै देलक। छलैया, लेकिन अहाँ सबसे बात विचार हमर मिल गेल छै, तऽ अहाँके बाबूजी के मुँह देखै छी कि उदास जकाँ। टेंशन नहि लेब, हम ज्यादा नहि लै छी बाबूजी, अहाँके बेटा से चाहे अहाँ से ज्यादा नहि लऽ रहल छी। ज्यादा केना ने कहि बुझलियै? देलियै? बाबू, कहलियै चुप। एक बेर 10 लाख। चुपू ना, हम बात करै 10 छी। लाख कोई ज्यादा नहि छै। पहिने बेटे चुपू के ना। माथा पर दऽ देलियै, अपन बेटा जाने। अहाँ चुपू ना, रिश्तेदार के सामने ना नहीं बजे के छै, हम बात करै छी। ठीक है, हेयौ ठीक है। बौआ, हाँ, अपने अहाँ जाने। जे एबै हमरा घर पर लड़का देखे, आ एना के जे अंगुरी बतायब, हाँ। आ जते दूर में अंगुरी जात उ सब जमीन अपने छी। अपने छी। हाँ हाँ हाँ, तब तऽ नीचे जे घर छै, हमर बहन खुशी से रहते, ओकर घर एते जमीन वाला जगह वाला छै ओ। लिअ, ठीक टेंशन छै। नहि तऽ लिअ। सुनू ठीक है ना बुआ, ताहि दुआरे तऽ हम तोरे पर ना भार हम देलियौ। व्यवस्था करब, चुप आ चुप। सब चलू, किछु ठीक तब है। भेल ने मंजूरी? हाँ ठीक छै, हम सबके तऽ रिश्ता लिअ, हम सब चलै छी, आ हमरा से बात करब कहिया के दिन की केना ठीक छै, होइ हम छै। फोन करके जना पहिने देब। तऽ लेनी देनी क्लियर करऽ पड़त, तकरा बाद हाँ, वो फोन में हम बता देब अहाँके। कोनो चीज के अहाँके बहिन के दिक्कत नहीं होत, खुशी खुशी रहत। ठीक छै, तऽ हमसब निकलै छी। ठीक छै, प्रणाम। इजाजत जी, दियौ। प्रणाम कर लियौ सबके। उठू बाबू, नीचे। भऽ गेलै, भेलै, भऽ भेलै, गेलै, खुश भऽ गेलै। ई सबके कोन जरूरी छै? भऽ गेलै, चलू एन्हे से निकलू। अब हम ठीक छै। एन्हे दऽ के चल ना बौआ। नहि नहि, ओ एम्हरे तऽ चलू। उमरे रास्ता छै बाबू, हिना उघाय लगै हाँ, हाँ, छथिन। खुश रहू, ओहि लेल खुश कहलियै नहि हिनका नहि जात, तऽ ना हम जेबे करब, जेबे बौआ, करब। जाउ, जाउ। तऽ कुछ दूर आगे विदा चलू कर कनिया, दे। हाँ, चलू, हम ठीक छै, आबै छी। प्रणाम। चलू, आके खुश रहू। आउ आउ। लियो ना बाबूजी, अगर भूख लगल छै तऽ बेसी करके लियो ना। नहि नहि, भऽ गेलै। ले लियो, आरो छै घर में, आंधी आरो। नहि नहि, भऽ गेलै बौआ, ओ हम बैसौ ना खाइ नहि छियै। लियो ना, आरो ले लियो ना। नहि खाइ छियै, रहै दियौ। हाँ भऽ नहि, आरो छै घर में, लियो तऽ लियो, आन दै छी आरो। भऽ गेलै। ठीक छै बाबूजी, तब जाउ।